पूरा गीज गाज देलियै हन, लेकिन नीक नहि लगै। कहाँ गेलियै? हाँ। हँ, आ रोटी बनबत कथी हाथमे लकवा धेने रहै है? आइ। आ की भऽ गेलनि हिनका? लिअ। देखियौ खेनाइ के गलल गलल दशा। भात है, ओ सैन दै छै सीधे। गलल भात छै? हँ। ये भातो करे तऽ चाउर जकाँ फरहर। हँ, तऽ गील भऽ गेल भात। जब बुढ़वा के बुझै छियै कि नहि नीक लगै है गील भात। खिचड़ी देखलियै आइ तक खेबो केलकै? ई खिचड़ियो से जब तरे। तऽ ओ की करियै, फेक दियै? अखन खाए लो सब जेना तेना कऽ कऽ। हमरा नहि होत खायल पार, बुझलियै? फेकिए दियौ। हँ, तऽ नहि हेतै ने तऽ तखन राति आबियै तऽ चपाती देबन बना बना कऽ, जतेक ओ, रहै छियै ने ततेक। नहि, बड़ मानदान करै छै ने हमरा। हँ, तऽ जखन अपने जखन कमाए कऽ अनितथिन ने, तखन ने बुझतथिन जे केना बताबऽ। होइ छै से। ई तऽ शौक दोसरक लगै कमाइ पर है, छथिन शौक लगै है कि ने। बुढ़वा के कमाइ पर खाय। हँ, तऽ ई तऽ दोसर के कमाइ पर खाइ छथिन, तऽ ताहि दुआरे जाहि देखियौ बड़ समय नीक बुढ़वा लागै के छै। ताकत छलै, कमा कमा के देलकै। बाप रे, के ने दै छै? हँ, आ कते देलखिन? नहि, नहि। कते देलखिन कमा कमा कऽ? देखि आयल छलियै। सएह तऽ कहै छी। देखि आयल छलियै। देखऽ आयल छलियै। 4-5 साल एला भेला हन, आब तांडव। हँ, तऽ तांडव करब नहि तऽ करब ने। 4-5 सालमे बुझि गेलहुँ। हँ, केहन सब छौड़ा के चढ़ेला बढ़ेला है, बुझलियै? माथ पर चढ़ा के जे तांडव करबाबे हँ, है। तऽ ठीक छै, तऽ आबै छै ने मनसा, तखन कहबै। हम? तखन कहबै मनसा कि मनसा बाल जे है ने के ओकर नहि। चुरकी से। से उखाड़ि लेबै आ पीटबै ओएह पर। रातिमे नहि तक लेते, रातिमे नहि तक फेकलखिन से। तऽ हँ। ई जे 10-10 किलो नून धऽ देलै, हम की कहने रही? खेलियै छै? अहाँ केना फेक देलियै कि हँ, गलती भऽ सब गेलै? वएह खेलकै, बुझलखिन ने? हम फेक नहि देलियै, हम हँ। उएह छौड़ा खेलियै। जब गाड़ी बात देलक ने, तब अहाँ चिखलियै, तब पता हँ, तऽ एक दिन आध दिन सबहक घरमे भऽ जाइ छै, बुझलखिन? एक दिन के बात है। एक दिन के बात छै। रोज रोज के ई ड्रामा करै छै, हमरा तऽ नहि हेतौ, ठीक नहि छै? एक बात बताओ, आ कनि रोटिए बना देबै तऽ कोई दिक्कत? हमरा तऽ नहि हेतै गर्मीमे रोटी बनायल, ठीक छै ने? बाप रे, बड गर्मी है। रोटी खायके शौक छै ने, तऽ अपने से बना लो, अपने से एगो खा लो। अहींके गर्मी ठीक छै लगै ने? है, एगो अहींके हँ, तऽ गर्मी, हम सबके हम नहि लगै है। करबै, हम नौकर नहि छियै। अहाँके बेटी पुतोहु है कि नहि? हिनकर सबके नौकर नहि छियै, बुझलै? नौकर तऽ छेबे छी आ करही पर। नहि करबै। बताबऽ तऽ कोन अन्याय की देलियै? हम तऽ खेबे नहि करब। हमरा तऽ नहि हैत। पता हमरा बुतना घर में घुस हँ, बड जरा गर्म। घरमे घुसब नहि तऽ घरमे घुसब ने। ये, हँ? हम ई कहै ला चाहै छी, और के बेटी पुतोहु है जे जे कोहे है हँ, ससुर तऽ किया और करे? के ससुरो छै, और के ससुरो के देखथुन ग। हँ, तऽ ठीक छै दोसरा के ने? ससुर के गाली हँ, दैतियै। कथी मारली साथी हँ। मारि देतै? कथी साथी मारता? तऽ फेर? देखथुन ने मारि कऽ। फेर? हँ, एतेक नहि छै ककरो बाप मे दम जे केओ हाथ लगा देतै ए, से। तऽ से तऽ बुझलक जहिया ने? बाप के दम यात ने तब से पता तऽ तऽ चलबे की करत। की करथिन ई तहिया? की की करथिन से करथिन? कहू ने? हँ, जतेक ये हिनका बना कऽ हमरा दै तऽ छियनि शक खाइ लए होइया ततेक कि अथी हम की मारब, कुछ दिन में अहाँ कहीं हमरे ने मारब। हँ, तऽ मारबे करब अहाँके। चाहिए आब से बताबऽ। अहाँके गोली पर चाहिए लगा से आइयो कहीं पहिले तक अहाँ तऽ गोली पर मारबे लगाम करब। दियौ, ठीक छै ने? हम तऽ देही छी। हम हम देनही देही छी। छियै। भरि दिन और खाली ई खाना के हटाओ आ रोटी बना के लाओ, हम दूरा पर रहब। नहि बना के देब रोटी। देख छ। हँ, नहि बना के देब, हमरा तऽ नहि हैत ये। रोटी बनायल। एक बात बताओ, बड़ बुजुर्ग छी, कनि कहलियै तऽ कनि कष्टे उठा लेबै तऽ कोई दिक्कत? अच्छा, कथी के कष्ट? कष्ट कथी लेल उठायब से कहू लोक के ने। ससुर नहीं है तऽ कतेक फदक्का। हमरा तऽ सास लोक के ससुर रहिते रनिया तऽ बड कऽ तऽ लोक देती के अहाँके ससुर है। के नहि देखै छथिन ततेक पुतोह के मानै छै से। बड। आ हिनकर हम एगो जरल साग उपजने छी। बाबू जरल साग। ए, के हँ, छै? तऽ छै कथी बाबूजी, केहन के छै? छै? की केहन छथि? की हँ? नहि केलियै? हम चाहै छी कि हमर बेटी पुतोह के कोनो दिक्कत नहि की हुए। की केलथि? की नहि केलथि कुछ से कहू ने। नहि कुछ केली। की केलथि? की भऽ गेलै से पता नहि, खेत हँ, से तऽ की हँ, हो सब नहि तऽ लाठी को लगे देखा दियौ। कथी भऽ गेलै? हँ। नहि, अहाँ डंगा दिअ हमरा लाठी लऽ कऽ। नहि तहु इला ई पकड़ पकड़ आ मार बुढ़बा के 10 लाठी मोच के। एहन बात बजै छै? अरे बहु कहबे करे, मारबे करल, तू केला छोड़बे? आ खेनाइमे की छै कमी से देखियौ तऽ। कनि भात जे हल्का गिल भऽ गेलै ए, ताहि पर हल्का खेनाइ गिल की है। दशा? पूरा मारे मारे जरा मारा मारे मारे छै, देखियौ तऽ, उठा के देखियौ तऽ, छुइ कऽ। इएह लए कहलियै कनिया कनि एगो रोटी बना दियौ। आ उएह लए हमरा गर्मी लगे। आब ई वाला खा लेता, बाद में रोटी बना देता, तऽ तूहो जैसे छोट छोट बात के लिए आइ से झगड़ा दिन करऽ बताओ कि हमरा खीर खिचड़ी आ ई मरसटकी हमरा पसंद नहीं, मिर्गी उठ जाए देखते नहीं। खा ले ई वाला, कथी करबऽ, बना दे। नहि, नहि, राइ जो- छिती करतै खाली। जो राइ एकदम माथा में तेल लगा दिया, गोर हाथ जाती। एहन बात बजै छै, लाज नहि लगै छै? लाज नहि, नहि? उएह में हमर एको बेर बात नहि भेल करतै, एको हमर बेर बात भेल नहि मुँह से बोली निकललो कि हो गई बाढ़ दिखल जो आ तेल लगा दिया, गोर हाथ जाती। नहि, बात के तेल लगा। नहीं तो एको बेर मुँह से बोली निकललो कि हमर बाबू की कहे, कनी कह दियौ। हँ, तऽ लाठी ओना नहि आबि उम्हरे सँ ढंगा दैतौ हमरा, तखन कलेजा के ठंडा। अहाँके तूहो जैसे एखन कलेजा शांत ठंडा रह, होइ छै। शांत रह। शांत किया रहत बौआ? माथा पर चढ़ेली तऽ जेना करी केली करे। माथा पर कथी चढ़ेबै हैं? बताउ। कथी पर चढ़ेबै माथा पर? जेना हम खेनाइ नहि दै छियै, अथी नहि नहीं कऽ नहीं दै तू छियै सब तेना। कर।